कते खुच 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 लाइन कटे है। हाँ है न लगे कि आइ लाइन के कथी लागल है। 2 घंटा के पैसा, 2 घंटा के है, मोटर चल गेल लमसम 5 घंटा। लाइन के कथी लागल है था है न लगे, खुच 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 लाइन कटे है। बढ़िया दे रहल है। हाँ बड आब लगतै तऽ आधा घंटा आओर लगतै, आधा घंटामे ओकर पाकि जेतै। ओकर बाद जे हमरा अपनो पटबैके है। लाइन जे नहि कटतै इहो खेत जे कटि गेल, हमरा अपनो वला रहै कटि गेल आ पूरा पानि हमरा अपने खेतमे सुखा गेल, धान सब जरल गेल। आए भैया, ई पलटुआ के एते दिन से कहै छी खेत पटा देबे लागी, नहि पटबै छी, की मन में है? तब ने सार के लात जूता लगे मारी छी नहीं के। तू लात जूता लगेबै तऽ अपनो सबके कुछ कहऽ पड़तौ, तू जाके कहबे ने कर छौ कुछ। एना करबे खेत केना पटतै? हमरा विचार छै चल ना सार के कोनो प्लान के थुरबे करै छी। हमरो मन से भऽ गेल ई जे खेत में जर सार दमकल वाला बनै छै, जेना बुझा छी एकरे एगो गांव में दमकल। हां, उखाड़ के फेंक देबे उमर तऽ बात। कहै छी हौ धान सुखल जाय हमरो पटा दा। जमीन जरि गेलै। कते दिन से कहै छी नहि पटा दै छै, आइ ओकरा गर्मी शांत कऽ दह तू जाके। तू कहै छौ ने कुछ झूठे के। एक बात कहियो हमर। हाँ। सार के चल कोनो प्लान बना के थुरबे करै छी। हाँ, हमरो मन उहे है। जेना बुझाइ छै सार एकरे है दमकल। दमकल। नहीं नहीं, हम सार के फ्री में कहै छियै। अरे पैसा दै छी ने फ्री में। सब कोई के पटा दै छै, अपना सबसे अगरा के बजी। अगरा के बजी चला ने, तो चला तो। चल, चल। चल तो ओकरा गर्मी देखाइए दै छी, पताइए। हाय दमकल वाला। ए! ए ललका शर्ट। बहिर है। बहिर है पूरा बहिर। ए तोरे का जाओ। हो ये मेरा की बात? लेकिन ना सारा अगरा के केना बजी छै? अगरा घमंडे में ए रहै ये मेरा छै। बता। हाँ की बात है? आय हो। हाँ। हम पूछे छियो तोरे है दमकल। तोरा फ्रीए में कहै छियो हमरा पटा देबे के जे हमर खेत के न पटा दै छै। हमरा अपन पटतै तकर बाद ने तोहर पटा देबौ। तऽ हैं? पहिले तोरे पटा दियौ। ओते शान केला देखबै छौ? शान है तब ने शान देखबै छियै। ए कहि दै छियो ठीक से बड़ा बच्चे तोरा फ्री में कहै छियो तोरा पानि तोरा मारा पानी हो। ओते कोनो पानी धलकी खेत में हैं? हैं? इनका हमरो पाइ जमीन देबही तब ने। है तऽ तोरा फ्री में कहै छियो। तू कहै छी 200 के घंटा, तऽ 200 के घंटा चले है, हमरा बिजली बिल लगे कि नहीं लगैया? ए, 400 के घंटा लेबो, 400 के। 55 तऽ 55 हैं? सीधे जो। पागल भऽ गेल छै? पागल हम भऽ भैया होइ छै। ए घमंडे से बात करै। 400 के घंटा कते चलै छियो? हम 400 के घंटा लेबो, विचार हो तऽ पटो, नहीं पटेबा तऽ सीधे जो। हमरा जमीन भिजाबे के मात्रे हवा, बुझलो कि ने? आ 400 के घंटा हम नहीं देबो। जमीन भिजा चाहे दहा। तोरा रंगदारी देखै छै? नहीं लगै छै रे? हैं? कहि दै छियो हाथ औरी नीचा के बात करा। हाँ। नीचा के हम ही नीचा के बात करू। हैं? पैसा हमरा रे। हैं? हे मुंह से मार के बोला कहि दै छियो। देखी रे, आ देखबा तू। देखबा। रंगदारी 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 दमकल वाला सर सर दमकल वाला बंद है। खेत हम अपन पटबै छियै। एहि लए कऽ जबरदस्ती कर हमर खेत पटा देलक आ पाइ देबे नहि करै है। पाइ मे कहलियै पाइ दिअ पड़तौ तब पटेबौ, तै लए मारे है। पंचायती हम बैठेबै कि 10 टोल के पंचायत हम बैठेबै? तऽ तू देखला कनिया, तू गवाही देबह कि नहि? देखलिए हम गवाही देब, एहन आदमी सबके छोड़े के है। चल बैठबै छी हम 10 गो समाज के। चलू। आ 10 टोल के पंच हम बैठेबै, छोड़बै। कहाँ एलौ उ सब तऽ अखन तक? कहाँ एलौ? केना के पंचायत करता? गेल है बजबै। ये बता कि नहीं? या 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 एले एले एले। डेराय के बाते न है, पांच सौ खुल के बजे है। हम कैला डेरा। हाँ एली। हाँ, बोलो तो केना केना है तोरा सबके झगड़ा? हौ काका, ई जे है ई सार सुपातर है। पूछो त, पूछो त कथी बजी ओहि दिन बजी ना कनिका ओकरे से पूछो ना। बल्ला कह तो तू कह। हम कथी कहबै? हम है पाँच सौ वाला नहीं कनी, 500 वाला कनी। छोड़ ना तू। छोड़ दे ना, 500 बैठो कनी। देखी जो सुपातर के एना उगते तै पंचायत के बीच में जे तू उगते भत तो तू ही हड्डी बदलते। छुड़ा देबी हम। अब देखो अब ते लोग के बीचो में ना करे त असगर में की केना है। है। नहीं। पर बड़का जी के सब तोर अथी प्रमाण के हौ दे ना। है गवाही है गवाही। ये ला ना कनिका के हौ गवाही। गवाही के हो, बजाबा ओकरा। हां त झूठ बाजै काका। ठीक है, तो गवाही तो नहीं। ये देखा काका पूछा यार। भौजी से पूछा। ए, दियौ ना कथी से पूछा। दियो ना कथी। हाँ। हम अपना दुनू आँख से देखली जब दुनू मिलके एकरा मारलियै। ए, ओते के ना झूठ बजै आ छी। हम ई छोड़ाबऽ वाली छी। देखो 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 काका सारा सारी ई सब मिल के आयल है। मिल मिला के के कथी के आ यहू जे मारने नहीं छियै आय ए, मिल के हमरा कथी? भाई के ना मारलक। हाँ एकरा कथी कहे हम कहलियै हौ अपन खेत बटेबै छै दूसरो के हमरो पटत एतबे बात जे कहलियै लागल हमरा भाई के मारे। देखो ना देखो ना उड़ी तोड़ देल देखो छिला गेल फूल आ ये कथी कहतो ये सुपातर। हाय चुप। ए धौवा पातर का- धौवा कौड़ी होती दऽ देने एकरा। हे हे वन बात रही सब लेखा छियै हम सब आय। एकटा काका अपनो सोचता जे कहते बोलू खेत पटा लेता सोहे मारे लगतै भऽ सकै मारऽ गप। लगतै। हां दोसर बात एक दिन तऽ हम आरो आके हम देखने रही। आ चुप ना बात नहीं बानू। रहे तऽ ओकरा गवाही भेटलै तोरा को गवाही ह हमर गवाही हमर भाई है। हां देखी दुनू के एकरा मिल के मार रही त गवाही के ए ओते ओते सुपातर नहीं बानू। पातर है बढ़िया क्यों सही बात कहै है। सही बात कहै छी। गवाही देख लो ओकर भाई केहन गवाही रखली। से आ कोई गवाही तो नहीं भेलै ने। भेलै बढ़िया बात भेला से कह भेलै बढ़िया बात। गौवा में नहीं कोई छलै गवाही राखऽ वाला। हां ई झूठ बाजै छै ई ना रहे ई ई कथी कहतो ई गाय वहाँ के रहिए। हां है नहीं नहीं हम ही नहीं छोड़ले छी आके ई- ई करै ये छी छोड़ले है। आइ पर जे पटकले रहिए आय। ई देखन अते ओकरा के बीच में कते शान से हां शान से बाजी है। औ शान चोरी से करै नहि छै बजै से। छियै। जखन ई गवाही देबे लाली तऽ ई केला ने कहै छै कि हमरा उड़ी देखो तोड़ तऽ हमरा देल, भाई के हमरा भाई के देखो तऽ औरी हिलैया और ये ये तोड़ है दे, ये। तो जब उल्टा लड़ाई करा उल्टा अथी बनी छै अखन सुपातर। ई बर सुपातर बनी है आ ई सुपातर बनी है गवाही दै है। बेसी हाथी नहीं बनो। ए आओ बेसी अथी नहीं बनू। ए, उल्टा तोड़ कथी है? बाल के डाल। देखै कथी है हाथ ना देखै कथी है? छोड़ दे ना भैया। गवाही छोड़ के दे ना। पंचतियो मुहर के सीना जोड़ी क के जे लड़ाई कराबी। हां जोड़ ने तू इज्जत करी छै सब कोई के। ओ काका लाठी लगा बांध नहीं दकरा रस्सी हाँ रे। करे हा। ये बुआ आई 1.5 लाख बांध आई ने तू पंच बनै छै 1.5 बीता के जरा पंच बनै छै देखै तो काका। पंच के आगू में पंच बाबा पंच लमन जे है से ओते जबरदस्ती करबो तऽ गलती नहीं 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 हम जबरदस्ती पंचो ला केना करे केना करे पंचो हुड़कै छ तू तू हुड़की छी हुड़की छी दे मांग लागल ई तू झूठ बजिया। है वो जे हमरा मार लागल हमरा देह में आगि नहीं लागल है आ ओकरा देह में आगि लागल मार मार लागल मार लागल मार लागल कथी मार लागल है कथी मार लागल देख ल ओन्ना देख ल कौन सब तोरे गलती ठहरा तू दे चुप ना ठहरा दे दे कथी गलती है। तू भाई भला कथी वो है? अकेले रहे तू भाई है से साल पिता का ना पीट देता उ पहलवान भगले बड़का कहीं ना कहीं ना कथी कर कर ना कथी हम कथी फरिया लेब हम तऽ बैठो नहि छी जे फरिया लेब दे ना फरियो। तऽ एहिमे दुनू के गलती तऽ भेलै आब एकर छल फल के नहीं करबै। हम काका हम दोनों भाई गलती करे वाला ना छी कम गलती हमर है बेसी गलती ई चोरवा के है। गलती दुनू में है बराबरे गलती है दुनू में आब एना पंच पर छोड़ दे आब दुनू गलती जे है जे एते गोरे बैठल है ने विचार सब कुछ के करे तू एते गोरे के सामने में तू सेना तानि के अबै छ ओकरा ला दोसर में तू दू भाई छ उ असगर छलै एक गलती तऽ तोरा ओहने भऽ गेल तोरा 5,051 रुपया दंड लगल। ना ना छोड़ दे एना नहीं होता 5,000 नहीं होतै जबरदस्ती के नहीं 5,000 में ना होती तो 2-3 हजार हम ओते नहीं हम अथी करब। नहीं नहीं समाज कर दै छै कर दै समाज के निर्णय अनुसार तऽ पंच मानबो पर छोड़ ने देलह ने हम हम छोड़ देलियै। दुनू गोरा छोड़ देलह पंच समाज जे करतै ताहिमे हम पंच अथी जे करता से मानऽ पड़तै। हम मानबै। हां ना साहब निर्णय में जैसे जाय पड़लै दुनू तरफ के तऽ बात बुझि गेलियै तऽ निर्णय में जाय पड़लै है कि नहीं तऽ दू आदमी जे ऐसे जाय है ओकर निर्णय कऽ के जे तोरा सुने तो ओहि पर मानऽ पड़तो। केना करबी अब पंच के बात काटि देबह काल्हि भी हम हमहूँ मान जेबै तब। आ तू मानबह? हाँ हम तऽ मानबै जे कह दे हम मान लेबै। तोरा सबके बार बार यहाँ रवैया है तू सब बेरा बेरी सब दिन झगड़ा करते रहे छौ तोरा सबके दंड भेल 17,051। रोब हां हां ठीक है 17,000 तोरा कम भऽ गेलै हौ एक और के बेसी करऽ पड़तै। हां हे खेत खेत गरारी बेच के हम दंड दऽ दै छियै। तऽ ओहन लड़क ला जाइ छै पटा पहलवान लखा से नहीं नहीं जे देबह दंड तऽ लड़ाई केलह केला से कहत उहो कहलकै ना ओकरे ना होती दंड। पूरा गलती तोरे में है गलती सबसे बड़का गलती तोरा में है। उ पंचायती बैठे नहीं कतेक मजा से कहलकै हमरा एना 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 भेल आ तू आबि के पंचो में हुड़कै छह तऽ सबसे बड़का गलती तऽ तोरा भेल। पंचो में खाली खाइ छै। देखो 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 खाली फातू ही बनै छौ तऽ दंड के तीरतै? दंड कम भेलै एकरा। दंड तऽ उ 17,051 कऽ देलकौ हमर 51,000 तीरतियौ तोरा दंड उ तऽ 17,000 केलकौ। मान जा भैया मान जा तऽ बढ़बे करतै। कहीं ना कहीं ना लेना भेल भेल मान गेली हम सब। आ तीरतै ना तऽ ई कहिया तिरबो? कहिया तिरबे? 4-5 महीना में दऽ देबै। 4-5 महीना अखनी तिरऽ पड़तियौ। है तऽ अखनी हमरा जेबी में है तो कुछ जिम्मा लो। महीना के टाइम होय। अरे बात 17,000 हमरा पूरा घर घरारी बेचब तब ये होय। नहीं तो कोई जिम्मा लिया पड़ते। झगड़ा करे घर दिन तो देबो तू कर्जा। हां देबो। हैं झगड़ा करे दिन में देखी कि हमरा एतेक दंड करत के देखी मिलाइल है कर्जो देबे ला तैयार है। सुन न कथि कहलियो हमरा ला ढौआ है बुझलै। आई काका के खरीद चाहे नहीं होतो बिहान the देबे नहीं होते। जिम्मा ले देबो तब ना पंच में को जिम्मा लो। ई तरीका भेल। पंच में को जिम्मा लो। पंच में कथि क के लेते जिम्मा? हम त है चिनी जाना। अल्लाह अल्लाह लेबो जिम्मा। काल भ जे ने। हां काल साँझ तक ले होतो। साँझ तक साँझ तक नहीं जल्दी देबो त 17 के दो बार। दो बार ना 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 काल है the देबे काल है 17 के दो बार। हां 17 के दो बार। हमरा है हम the हां the the देबो the देबो चल भेल ने चल चल जाओ हम सब चल छोड़बे ना 17 के बदला लेबै।